कथी छौरी कहै छी हम छौरी छी से हमरा छौरी कहै छी भाईजी क्षमा क्षमा मांगे छी देख के गलती नहि भऽ चलै गेलै। छी ओ, हाय, रतौ नहि भऽ गेल छलै धरफड़ी में देखिए हाय। नहीं अखनी बात करे कथी के के समय नहीं धरफड़ी छै भऽ गेल अरे अहाँके? अखनी बात करे के समय हाय। नहीं छै हमरा भाग हमरा डाँट दऽ देलू एहन ना बुझै छै तोरा मरबा के पुतहु हेतै आबि जेतै हाय। आबि जेतै भाग जेतै। अरे तोरी के देखक हाय हम नहि जानै छलियै हाय हम अपना रूट पे जाइ छलू आ से धक्का मारि के चलि गेल हाय एकरा हम छोड़बै नहि नहि हम जाके चुना लगवा के कहलू का पुतहु दऽ तऽ फेल कथी ले के दाई के दाई ए मुसीबत के आइयो आबै के छलै हन बुझत आ ओइ में गई अरे बा के छला गे धोचबा धोचिनिया सब हाँ, गे दाई गे दाई ई दोनों गिरले फिर दोनों मिलकर हमरा गरियाबा लागत ओइसे पहिले भागत दे गरियाबे हमरा भागत दे गे माई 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 गे आ आ देखा है पहली बार आ सजनी के आंखों में प्यार टन टना टन टन टना टन टन टना टन टन दिल भर तुझे मिलने को ये दिल था मेरा बेकरार आयो मीता कनिया अहाँ अरे तोरी के केहन जुग जमाना चलि एलै आय सुतले रहू ने सुतले देखै छियै छौड़ा छौड़ी सबके प्रेम करैत आइ काल्हि तऽ देखै छियै बुढ़बोके हवे प्रेम करैत आँय बुझह केहन जुग जमाना चलि एलै यौ मीता यौ यौ मीता आ किछु कहियौ ने किछु कथी कहू आ यौ मुँह में मीता दाँत नहीं है पेट में आंत नहीं है आ यहाँ हमरा से प्यार करे छी कहाँ दिन अहाँ संग रहबै तऽ दाँतो भऽ जेतै आँतो भऽ जेतै ई बात अच्छा सर आय आइ के छी छोड़ू ने एखन आय मीता आइ छोड़ू ने एखन यौ आइ धुर जाओ धुर जाओ अरे बाप रे बाप यौ ई की देख रहल छियै यौ आय आय यौ इहो उमर में इक्स लड़ा रहल छी अहाँ हम कथी हिसक लड़ायब आय हे अहाँके पुतहु तते जोरसँ धक्का मारलक आ आ कि मुँहे भरे खसलहुँ ई बेचारी यदि नहि बचाइत रह तऽ बुझिया गुलका दाँत हमर टूटि जाइत रह एहि डाँड़मे भरि जोर चोट लागल है अरे तोरी भला के। स्टेट करायब हाँ। हमर पुतहु धक्का मारि देलक अहाँके हाँ यहाँ के पुतहु धक्का मारलक एकरा धक्का मारकै बुढ़वा के बुढ़वा आके हमरा देह पर गिरल हमरा अपने डाँड़ में चोट लागल है जा रहल छी एक सरो करबै आ जते पैसा जे लगतै सारा पैसा अहाँ देबै हॉस्पिटल में जाके अहाँ एते पुतहु बदमाश के रखने छी तऽ अपना घरे खुट्टा बान्हि के राखू कि रेके ला छोड़ि दै छियै धान गेहूँ खेत में रेखतै भागिया बेटा भाग ढेका देने चल। चलैया आँय, कोन आंधी तूफान आबै चलै जे एते जोर से नहि चललकै लोक सबके धक्का मारै चललै आँय बुझाक तऽ लोक सबके डाँट पीटी तोड़ि देलकै आ हमरा उपरा के सुना देलक आँय आइ तरीक नहि उपरा के सुनने चललहुँ आ से देखा के उपरा के सुना देलक केना ने उपरा के सुनबह काका एहन जकरा घर में बेटी पुतहु रहतै तकरा घर में एना हेतै आँय हमरा से बजे धक्का मारि देलक अहाँके पुतहु रौ माय डोल से हमरा फोड़ि देलक हन तोरो धक्का मारि देलकौ हमर पुतहु हाँ बुझही और अहाँ के मारलक आ तोरो मारलक आ तऽ सुनल हक ना आ विश्वास भेला ना अरे गांव में केकरा केकरा होते धक्का मारने जे कोई था पता है आय पूरा गांव में रे कहे है इनकर पुतौ देखू अहाँ सबके हे बौआ हम अपना पुतहु के तरफ से हम माफी मांगै छियौ जे गलती केलकौ हम गोर लगै छियौ माफ कऽ दे हम जाइ छियै हम से सब नहि जानी हमरा डोलक दाम चाही डोलक दाम? डोल फोड़ि देलक हन दू गो छलै अरे तोरी के डोल फोड़ि देलकौ हाँ अच्छा हम जाइ छी घर पर आ पूछै छियै आखिर कोन एहन जरूरी भेलै कि सबके धक्का मारैत भागलै हन गे दाई गे दाई अब जाकर जान बचल हमर जान बचल फोफी देवी आ गई हैं आप गेदा गेदाई जेहा डरे भिन भेली सेहा पड़ल बखरा ई बहुत पोता तो रोड पर ठार छले ग्रुप लोन वाला सर अंगना में केना बैठ गेले गेदिया के बहुत कखन देर एलै लगा दिया आपने आते आते कहते हैं कि आना तो तुमको यहीं पे था प्रणाम लेकिन देर लगा दी आते आते सर अपने खबरदार प्रणाम हमारे गाड़ी को देख के आप वहां से भाग गए ना। आप क्या समझते हैं कि ग्रुप का पैसा बचा लेंगे ना कोई आज तक बचाया है ना कोई बचा पाएगा क्योंकि हिंदुस्तान जिंदाबाद था जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा सर हम आपको देखकर कहाँ भागे थे अरे हम कुकुर को देख के भाग लागे थे। 1530 रुपया गुने 3 महीने का, 15 तिया 4500 रुपया आ 30 तिया 90, यानी कि 4590 रुपया। चलिए लाइए फोफी देवी जी। जी सर। 4590 रुपया 3 महीना से आपने ग्रुप नहीं दिया और हमारे कंपनी को आप चकमा दे रही हैं। ना, हम चकमा किया देंगे सर, हम कैला देंगे चकमा। अरे तो आप देख के भागे क्यों? अरे हम कुकुर के देख के भागे जब थे। भी हमारे जो है बैंक से कर्मचारी आते हैं पैसा लेने के लिए ग्रुप लोन, तो आप यहाँ से भाग जाते हैं, नैहर सासुर करते हैं। जब हमारा कंपनी ग्रुप दिया था तो क्या बोला था कि आदमी का मरा हुआ लाश अंगना में पड़ा रहेगा, लेकिन आपको ग्रुप भरना पड़ेगा। लेकिन आप 3 महीना से पैसे नहीं दिए। स्टैंड अप। चलिए पैसा लेके आइए, 4590 रुपया। सर मैं यहाँ पर मैं जो हूँ 30 मिनट यहाँ पे हूँ। 30 मिनट के बाद हम 1 मिनट बात नहीं सुनेंगे, घर में ताला लगाएंगे और तुरंत यहाँ पर मैं जेसीबी ले आके ढहवा देंगे और जमीन पर मैं कब्जा कर देंगे। हाँ। सही में? 30 मिनट का मतलब हुआ 30 मिनट, आधा घंटा हिंदी में। आप आधे घंटे के अंदर में हमको 4590 रुपये दीजिए, वरना आगे आप देखिएगा कि तांडव होगा। गे माई, गे माई, आधा घंटा के अंदर में हम 45 रुपया कहाँ से दे ये ग्रुप वाला शहर के? हमारा पास तो 45 गो रुपया नहीं, फूटी कौड़ी नहीं, तो कहाँ से दिए हम 4590 रुपया? सर कृपा करके कोई यहाँ पर मैं आपका बात लैंग्वेज हम नहीं सुनेंगे। ग्रुप लोन जब आपने उठाया था तो ये नहीं सोचा था कि महीने महीने हमको 1530 रुपया भरना पड़ेगा? आय? सोचे थे। सोचे थे ना? हाँ। आपके सैया जी कमाते होंगे पियावा जी ना, तो आप काहे नहीं पहले रख लिया? आपको पता है कि हमको 4 तारीख को ग्रुप भरना है, तो आप 1 तारीख को खोइछा में बांध लेते। और जब यहाँ पे सर आया है तो कह रहे हैं कि इधर आ उधर दौड़ रहे हैं। सर खबरदार, आपके जहाँ 420 मौगी बहुते हमको मिलते हैं रास्ता फेरा में। आओ कनी। आ जल्दी आइए। आबै छी। आज हम यहाँ से नहीं जाएंगे। अब हम झोरा झपटा लेके आए हैं यहाँ पर मैं बोरिया बिस्तर लेके। 3 महीना से आप ठक रहे हैं हमारे यहाँ पर में। आदमी घूम घूम के बैंक का आदमी चला गया, लास्ट में हम आए हैं यहाँ पर में। मेरे नौकरी पर में जो है सो खतरा मंडरा रहा है अगर आप पैसा नहीं दिए तो। आप 2 मिनट बैठिए, हम 1 मिनट में आते हैं। चलिए जल्दी से आइए। हाँ। कैसी कैसी औरत गांव घर में रहती है, पैसा उठा लेती है और भरने के वक्त में उसको नानी याद आती है। कहल के तऽ एम्हरे आयल है, कहाँ गेलै बाबूजी? देखै छहक? कहिए। देखै छहक? आय हाय हगियो देव की नहि चैन से। आय झाड़ा फिरैत काल में बाबूजी बाबूजी कथी छै बाबूजी? आय बाबूजी बात ई है ने कि हम एलियै हिनका लग काज से। काज से? हिनका तऽ खोजलियै बथाने पर, लेकिन कहलकै कि हाय, आयल तऽ हम छथिन। कोनो विदेश चलि गेलियै जे तू एतऽ तक पहुँच गेलौ? कहलियै नहि, हिनका तरफ तकै छियनि। 4590 रुपैआ हमरा दऽ देथुन तऽ। 4590 रुपैआ? हाँ। से कथी लए? अरे ग्रुप लोन वाला सर आयल छथिन ना पैसा लै लए किस्त। ग्रुप लोन वाला सर? हाँ, हुनकर किस्त के टाइम छै ने, 3 महीना से नहि भरने छी तऽ 4590 रुपैआ होइ छै। बुझहक, आ ग्रुप उठा के तू की केलहक से? गे माय, गे माय, हमरा पूछै छथिन हम की केलियै? गे दैया गे, भूलि गेलखिन? आँय, हिनका टांग में दर्द रहन तऽ इलाज करबलखिन 7500 रुपैआ लऽ कऽ। आँय? हे भगवान, हमरा कया तू इलाज करा देलक, एक नंबर का तू छटुक छा। गे दैया, गे दैया, ओना तऽ लेने रहियै कि हम भाई के सगाई में जायब ग्रुप लोन उठा कऽ, हाँ, साड़ी सब चूड़ी गहना कीन कऽ, लेकिन ई अपना टांग में लगा लेलखिन इलाज में। भागला घर में कि नून नहि तेल में भागला? खर्चा भेलै। तू कहला हिनकर बेटा भेजलकै ने पैसा। आँय, हिनकर आ बेटा- एखन हमरा तू कहै छह ग्रुप हम उठेने छलहुँ। अरे हिनकर बेटा तऽ मरे है, जरे है, फोनो फान नहि करे है। ग्रुप लोन उठेने रहियै हम। जा जा, कुछो उठेने रह, हाथ से निकला निकला, हमरा झाड़ा चैन से फिरे जा। गे देख देथिन ना अंगना में। गेला कि नहि गेला हाथ से? नहि तऽ ये सर सर अंगना में बैठल छथि। है, जा, उठ। बिना पाइ लेले नहि जेतै कथी तऽ। देखै छहक, देखै छहक। बाबूजी दौत ना, बिना पाइ लेने सर नहि जेतै आइ। आय आय, 420 मुगी भागला कि नहि एतऽ से? नहि देथिन? नहि। नहि देथिन? नहि देबऽ। तऽ ठीक छै, दऽ देत ना, जाइ छियै। गेला कि नहि, गेला कि नहि? अरे तोरी बहिनी के बुझाक तऽ आय, ई मौगी देखा केहन छटुक छै, ग्रुप लोन उठा लेलक हन। आय, अब किस्ती भरे के समय एलै तऽ छिछिया पटिया खोजैया। आय, पाइ खोजने घुरैया। आ हमरा लग आयल छल, झड़ा फिरै छलहुँ ततऽ आबि गेल। आँय आ बौआ बा बढ़िआँ हेता, ग्रुप वाला बेइज्जती करता तऽ नीक लगता। दाइ गे दाइ गे, बुढ़बा तऽ पाइ देलकै नहि, हम कहाँ से लैयै, की करियै? ओहि सरके हम कहाँ से पाइ रुपैआ देबै? आ सर के बिना लेने पाइ आइ जेतै। भाइजी। की भेल कनिया? कहलियनि झाड़े चिड़ै छथिन, दीदी नहि छनि? नहि, अखन नहि छै। आ कतऽ नहिरा गेल छै? हँ, छथि। नहिरा गेल छभी। हँ, तऽ कहलियनि भाइजी एगो काज छै, कहियनि। कोन काज ये? कहलियनि की हँ 4500 100 रुपया हमरा पैंचा देथुन ने, दऽ देबनि, हिनकर भ्या पठौतनि तऽ। जा जा जा, उनके हमरा गिराइयो दलू, हमरा में के चोट लागल हन से हमरे अहाँ दऽ दिअ 20 रुपैआ। 20 रुपया? तब की दवाई हम करा लेब। ई तऽ हमरो से बड़का भिखारी निकललखिन। हिनका से 4500 रुपया 100 रुपया कर्ज मांगे छियै हमरा, हिनकर भाई जे पठा देते ना तऽ दऽ देबन। नहि नहि नहि, अहाँके हम नहि देब, हम कतऽ से देब? अखन हमरा तऽ अपने के खर्चा भऽ गेल हन, खेती बाड़ी सब छै तऽ पाइ कौड़ी हमरा लग नहि यऽ। भाई से अहाँके हम दऽ देब। गोर लागै छियै, इज्जत के सवाल छै। ग्रुप लोन लेने छियै, सर आबि कऽ अंगनामे बैठल छथिन, अगर हुनका जे नहि देबै हम 4590 रुपैआ तऽ घर दुआर ढहबा देतै कहने जेसीबी सँ। लैमे तऽ बड़ नीक लागैया है, दै बेरमे अथी लागै छै तऽ काहे नहि करै छै रुपैआ है? लेनाइ जानै छै तऽ देनाइयो जानियौ है। आ जाइ छै कर्जा सब लऽ के ग्रुप भरै लए हैं? बुढ़बा के चक्कर में से पाइ उठि गेलै। भाईजी है, दऽ देबनि हिनकर पाइ। नहि नहि, हम नहि देब अहाँके, हमरा पाइए नहि तऽ हम कतऽसँ देब अहाँके? दऽ देथुन ना। नहि नहि, हम नहि देब अहाँके। हम हिनका चाउर दालि दऽ देबनि। हम एहि सबके हमरा भगवान अपने देने यऽ खेती बाड़ी, चाउर दालि हमरा घरमे नहि यऽ। भाईजी है, भावो लगबनि, दऽ देथुन ना। नहि कनिया ये, हम नहि देब। नहि देथिन? नहि नहि। 4500 दऽ देथिन, 90 रुपया दऽ एको रुपैआ नहि देब अहाँके। देब, दऽ देथुन ना। नहि, हम नहि देब, हमरा छेबे नहि करत तऽ कतऽसँ हम देब अहाँके? बज्जर खसो, पिलुआ फरो, कोही फुटो, एहने बहु भागि जाओ, बहु रहि जाओ, भने भागि गेल है, नैहरे में रहतै, अपने हाथ गोड़ धरका के करतै, खेतै पितै। अहाँ केहन के छै बच्चे? जे, ए कोना बहु नहि रहतै, कोना बहु नहि रहतै। हमरा बज्जर ने खसुआ, किया बहु कटी बा, रहत? के पाइ हम नहि अपना देलहुँ बहुके हँ। सुख नहि दै छी? केहन मौगी छै छटल है, आ पाइ नहि देलियै हन से गरिया के हमरा भागि गेल हन। कहलियनि 2 गो बारहन बान्हि देथिन, साँझमे हिनका चाय पियै लए 10 गो रुपैआ दे देबनि। अगना बाहरेमे बड़ा दिक्कत होइत रहैए, एतना टाके बढ़नी भऽ गेलै ठुट्ठू, आ हमरा तऽ देखै छथिन आ बढ़नी उढ़नी बान्हैके लुरि उरि नहि छै। अरे बाढ़नि नहि छला तऽ हमरा ओहिठाम अबिता ने, आ दू तीन टा बाढ़नि बान्हि कऽ रखने छलियै, उएह दऽ दैतियै रह। आ ई खर तऽ एखन सुखबो नहि केलैए, तैयो बान्हि दै छियै। की करू? एकटा बना दिअ। नहि, 2 गो बान्हि देथुन ने, 2 गो बान्हि देथुन तऽ चलतै दू अच्छा तीन 2 टा महीना। बना दै छियै। हँ। हँ। आर पर से काटि कऽ लेलियै यऽ। अच्छा, ठीक छै, ठीक खर। छै, बना दै छी। बाढ़नि होइ छै तऽ घर अङ्गना बाहर। हँ। हँ, बान्हि देथुन नीक। लचत्र पर काकी काका दुनू एके जगह छथि। एक काम करै छी, एकरे सबसँ मांगि लै छी, हिनका सबके पास जरूर पाइ होतै। काकी काका दुनू गोटे एके ठाम बैठल छथिन, हिनका दुनू में बड़ा मेल छन ने, बड़ा मेल एने होइके चाही। आ बूढ़ भेलखिन तऽ कतऽ जेथिन अकेले बौआ अइला? बढ़िआँ छनि कि दुनू एके जगह छनि। फेर डर तार तोरा के मन छ की? ना। आँय? ना। कथी लए एला? कहलियनि कक्का, इनका लगन पाइ छै तऽ कनि हमरा दौथ ने, हमरा 4500 रुपैआ दऽ देबनि, 4500 रुपैआ। 4500 रुपैआ? कतहु आँखि देखला काकी? आँय है, हमरा कतऽसँ पाइ आयत जे चलि एला हा? जतऽ मन होइ छै, जकरासँ मन होइ छै चलि अबै छै। कतऽसँ पाइ देबा? हमरा लग पाइ तऽ नहि छ। आ तोहर ससुरे, ओकरासँ किया ने मांगै छ? आँय, ससुरके कोनो पाइके कमी छ? बुढ़वा के कहाँ से जेतै? बजर खसुआ सरधुआ टुनकी वाला के घर में जोड़ के देबे ने करे बुढ़वा बुढ़ौरा। अरे आँय? हटा ना कोनिया, बढ़नी बान्ह। काका है, हिनका ला वृद्धा पेंशन तऽ रहै छनि ने, दौथ ना, दऽ देबनि, नहि रखबनि, कसम से एकोटा रुपया नहि रखबनि। है दऽ तऽ देबनि। वृद्धा पेंशन वाला पाइ हम तोरा देबा? हम जे मोन राति मोन खराब भए गेल की कहते तक तोरा से मांगे ला जेबा, मांगे ला जेबा? हिनका तऽ सब दिन जरले रहै छनि, जरले रहै छनि। ए, एना जरले रहतनि। है, एना के बजै छ, के बजै छ एना? काकी, कहलियनि नहि तऽ दौथ ना 4500 रुपैआ। 4500 रुपैआ? हाँ, ई कहथिन तऽ हिनकर बर्तनो माजि देबनि, हिनकर आटो सानि देबनि, रोटियो पका देबनि। दुर्जा बजैया से लाजो शरम नहि होइया। एहन धक्का मारलक से हमरा डाँड़ में अभी ले दर्द हो जाए। ई कहाँ दनी हमर बर्तन धो देतन। हमरा अपना अंगना में बेटी पुतहु नहीं है, हमरा अपने दसगो करे वाला है, पोता पोती है, पुतहु है, बेटा है, सब हमरा अपने करे वाला है। तोरा कुछ कौन जरूरत हमरा बर्तन मिजवाबे के? हैं? तो नहीं देथिन? नहीं, हमरा तो नहीं है को रुपया, हम कतऽ से दिए? हिनकर जात पठेतन ना तो दऽ देबन पैसा, हम नहीं रखबन, हम दऽ देबै एक एक रुपया क। हे कनिया, अपने ससुर के कहक ग, तोरे ससुर लगानी भिरानी लगबै छ, आँय दोसरा के दै छ तोरा नहीं देतो? ओही बुढ़वा से जा मांगे ग, उहे देतो। हमरा सबके पास में पैसा रुपया नहीं है। नहीं छन? नहीं है। हमरा ओतऽ अयथिन ना तऽ हमहूँ कहबै, हमरा ओतऽ चाय नहीं बनै छै, लोले पका देबी। है जा। से लोले पका देबी। चाय। अपना बेर में मांगि मांगि कऽ पी दऽ चाय, आ कहियो कोनो काम लगा तऽ दै नहीं हँ, नहीं हँ, एना सब दिन छुच्छी लागल रहतै झोलिया। तोरे घर में छुच्छी लाग जतो, अगरैया बजर खसि जतो। आँय ई धोछिया के बेटी भरि दिन रुपये ला छिछियाइत रहै। बुझियो कब गई ये औरत, लेकिन आई नहीं। ये समझती है कि ज्यादा हम तेज हैं। अरे तो लो हम ताले मार देते हैं, बस हो गया, अब बंद रहे। आ गई, चलिए अच्छा हुआ। ताला मार देलियै। तो क्या करें हम, आपका इंतजार करें यहाँ पर मैं बैठ के? कब गई पैसा लाने के लिए, अभी तक आए? सर बात ये नहीं कि पैसा नहीं मिले। कहाँ से होगा पैसा? अगला महीना दऽ देबै। ग्रुप का पैसा उठा के तो तरुआ भुजुआ खा गए, तो कहाँ से पैसा आएगा? आ क्रेडिट इतना खराब है कि गांव घर में कोई देगा नहीं, तो पैसा कहाँ से आएगा आपका? सर सुनू तऽ हमर बात, अगला महीना दऽ देबै, एक महीना के टाइम दऽ दियौ। 3 महीना पहले समय दे चुके, अब नहीं देंगे। सॉरी। चलिए हटिए जो। गए। ओह बाप रे अरे बाप। कौन है ये भाई, किसका बच्चा है ये? अरे हमको तुम बच्चा बोलता है, हम ललटुन माँ के चचा हुए। ए यानी कि हमर ससुर। दादाजी नमस्ते। दादाजी नमस्ते। बोले कि इनका कद काठी यही है क्या? हाँ। अच्छा। लेकिन हमर साई हाँ जी का छथि। अच्छा। हाँ। ओह भले हम छोट खुटी के हैं, लेकिन बेटा जन्माए हैं अपनों से 2 फुटे नमहर, समझे कि नहीं? लेकिन वो बेटा जन्माने से क्या फायदा, जो बेटा आपका किस्त नहीं भरे हैं? यहाँ 3-3 महीने का किस्त हो चुका है, आपके घर में ताला लग चुका है, ये रहा चाबी। बाबूजी ताला हैं? मार देलकै। और यहाँ पर में जो है आपकी पुतोह पैसा नहीं दे रही है। आप लोगों को तो गलौधी लगा के ले जाना चाहिए घसीट के। यो गुरु वाला सर के बताबू अपने के, ई धोछिया मौगी हमर पुतहुआ गुरु पुठा ला के ऊपरे ऊपरे क के छल छल क के लटकी मौगी आ उठा के आई की केलकै रुपया, हमरा एको बेर कहबो नहि केलक जे ग्रुप उठेलहुँ बाबूजी। हिनके इलाज में तो लागला ना, तरुआ भुजा में लगलन घर में। फेर तरुआ भुजुआ खाए के जरूरी छै सर यौ, तऽ ई जरूरी छै। ई तऽ आगू में के खाइ छलखिन हँ। आपके घर के मैटर में हमको रहने की जरूरत नहीं है, इसलिए हम जा रहे हैं और ये ताला बंद कर दिए हैं। सर चाबी दऽ दिया। चाबी हम नहीं पाइ मिले। दै छी अहाँके। पैसा आप दीजिए तब जाके 1530 गुने 3, उस हिसाब से आपका 4590 रुपया होता है। 4590 रुपया। 90 रुपया। तऽ कहलहुँ कि हम पाइ दै छी, देखै छी खाद ला 5000 रुपया हम उठेलियै। चलिए, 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 लाइए। जा यौ तऽ 10 रुपया एहिमे से घुरतै यौ। 5 10 15 20 25 30, चलिए पूरा 45। पूरा लेकर हम कर्जा उठेबे के नहीं चलो। ये लीजिए चाबी। चलिए आपका जो है अभी तक के क्लियर हो गया है। क्लियर। अब नहीं दे पड़ता है। रुपया बाकी जाइए। अगला महीना में फिर हम लेने के लिए आएंगे। अगला महीना फेर ना। हाँ। से के फोन कर दो, टाइम टाइम से पैसा भेज देते। चलिए। और ओहन पैसा हम भरि देबै। चलिए thank you, congratulation, आपने अभी तक भर लिया है, लेकिन ये किस्त अभी नहीं खत्म होगा, अभी 9 महीना और आपको देना है पैसा। Thank 9 you. महीना? आहि रौ बा, अब 9 महीना तक भरैत रह। 3 महीना के तऽ हम कहुना कऽ के भरि देलियै, अब 9 महीना भरैत रहिह, भरैत रहिह। तोरा जे कहैत रहै छ 20 भरि, हाँ, कोनो काज करऽ तऽ हमरा से पूछि के करऽ। सही कहलखिन बाबूजी, आब नून रोटी खा के रहि लेबै, लेकिन हम 1 रुपया केकरो से कर्ज नहि लेबै आ ना ग्रुप लोन उठेबै, कहियो नहि उठेबै। देखलक ना, अरे ग्रुप लोन नीक छै तऽ खराबो छै, अगर सही से भरि दै छै ग्रुप लोन तऽ ठीक छै, अगर नहि भरबह तऽ देखलक ना घरमे ताला मारि के भागल जाइ छलऽ सब। हाँ, ताला ताहि खोलि दुआरे एहन काज कखनो नहि करी। नहि करी। दर्शक बंधु अहूँ सबके कहै छी, अरे कर्जा महाजन जे छै बड़ा चिंता के घर छै, खेल अन्न पचै नहि देत, आ ग्रुप लोन वाला तऽ छोड़त नहि अहाँके, ग्रुप लोन उठेने रहबै तऽ अगर सही से टाइम टेबुल भरि दै छै तऽ ठीक छै, आ नहि भरबै तऽ इएह काज करत जे हमरा घरमे केलकै हँ, घरमे ताला मारि कऽ भागल जाइ छलै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब। अरे ग्रुप लोन उठबै छी, कर्जा महाजन उठबै छी तऽ बेर विपत्ति पर उठायल करू, ई नहि छहर माहौर करे खातिर उठा लिउ आ ओहि भरत कालमे अपन लोकरसँ मांगने घुरू। एहन काज नहि करब जेहन काज हमर पुतोहु केने छल।